केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह जी आयल छलखिन मधुबनी आओर एकटा विवादमे फँसि गेलखिन हँ, कियाकि मधुबनी जहन आयल छलखिन ओ मिथिला हाट गेलखिन आओर मिथिला हाटके गेलाके बाद ओ झटका मीटके ब्रांड एम्बेसडर बनलखिन आओर ओतऽ ओ एकटा विवादित बयान सब कहि रहल छै कि हिन्दूके जे छै झटकेके मीट खेबाक चाही, ना कि हलालीके। आओर एहिपर ओहिके बाद जे छै पूरा सनातनसँ जोड़ल जा रहल छै आ खूब सारा सनातनी जे छै एहिपर सवाल उठा रहल छथिन कि सनातनीके एहनो नॉनवेज नहि खेबाक चाही। हकीकत ई छै कि बहुत आदमी खा रहल छथिन, लेकिन सोशल मीडिया सभपर एहि सभ चीजके एक्सेप्ट नहि करै छथिन। तऽ अभी बड़का विवाद भऽ गेलै हँ। आओर ई दृश्य छियै जहन ओ मिथिला हाटसँ विदा भऽ रहल छलखिन। ओतऽ हमर ग्रामीण पुष्पेन्द्र जी सेहो छथि, हुनकर सानू नाम सब जानै छथिन। आओर ई बुझियौ कि बहुत ही एकटा नेशनल लेवलके न्यूज बनि चुकल छै। तऽ अहाँ सबके की लागैए, झटका मीट खेबाक चाही या हलाली खेबाक चाही या नहि खेबाक चाही? अहाँ सब अपन बेखौफ तरीकासँ अपन कमेंट अहाँ सब दऽ सकै छी। जय मिथिला।